हौ? आन साल आम पठा दैत रहै छल हँ, आ एहि बेर एको बोरा आम कहाँ कहलक लऽ कऽ जाइ छी दाइ के गाम पर पहुँचा अबै छियै। अले मिलल छै मौका, मल देबै चौका, आ झोला में भरल छै आम यो, ओकरा छाछुल की हम पहुँचेबै, आ पहिले कऽ लै छी हम मानियो। कहाँ गेला हो ढोरबा काका छा हो? हाँ मंगला। देखले पर आके बैसल आई हो, तोरा कोथी विचार नाम के चीज नहीं है? हैं? अरे की भेलौ की बात? इधर इधर, तू जे हमरा बेटा के भेजल तो ओकरा बेटी यहाँ हम लके जे किया हैं? वो नेरुआ धिया पुता है हो, ओकरा बाप में नहीं है। ई केहन सरला है आम है? 10 टा आम पटल के ओहिमे सबटा सरला है है। हेलो बाबू, गोर लागे छिया। हाँ दाई, खुश रह। केना केना फोन केला गे? आय हो बाबू, तू केहन भऽ गेल हौ? आन साल आम पठा दैत रहै छल हँ, आ एहि बेर एको बोरा आम कहाँ कहलक लऽ कऽ जाइ छी दाइ के गाम पर पहुँचा अबै छियै। सेहन्तगर चीज छै, साल में एक बेर आम फड़ै छै, आ से लऽ कऽ तू नहि एलह हन। हम घाई लगौने छी कि कहिया बाबू मालदह आम लऽ कऽ एतै से खायब हम, आ से तू नहि लऽ कऽ एलह हन। गे दाई गे, ओते आम एहि बेर कहाँ फड़लै गाछी में? आय, आ के कहलकौ जे आम जे बाबू तोड़लकौ हँ? आय। कहतै के, मनसुख काका जे दूध लऽ कऽ हमरे सासुर अबै ने बेचा, तऽ वएह कहलखिन कि तोरा गाछी में दाइ बड आम फड़ल छौ, बाप लऽ कऽ नहि एलौ हन। आँ केहन छ तू? हँ, जल्दी से लऽ कऽ आब एक बोरा आम। हाँ, हम कुछ नहीं बुझी। गे दाई गे, एक बोरा कतऽ से होतौ आम? आय, कमे आम छलौ का? एक बोरा ना, एक झोरा हम जे है पठा देबौ। हमरा नहीं जायल होतौ, हमरा ओते दूर जायल नहीं होइ है। देखै छियै गाँव घरमे कोइ आदमी होतै तकरा दिया हम पठा दै छियौ का। ठीक छै बाबू, भेजे दिया, रखै छियै। हाँ गे मियाँ, गे मियाँ, हमर नहीं हरसा आम पठेतै हमर बाबू। ये बड खेबै, खूब खेबै आम, खूब खेबै, खा कऽ मोटा जेबै। आरो हमर नहीं हरसा आम आखिर अइबे करै छी, ताहि लिए खेबै खूब कह। बेटी कहलकै हम जे बाबू आम पठा दीह। आय, आ हम केना के आम जे है दऽ एबै अपना बेटी कतऽ? हमरा तऽ चलने नहि होइ है ओते दूर। जखने ज्यादा चलै छी कि हम जे हकमे लगै छी कुत्ता नाही, कुत्ता नहि हकमे लगै छी का जाइ छै का। गाँव घरमे कोइ आदमी जे होते होते बैठल तऽ ओकरे कहबै जे बौआ कर हमरा बेटी कतऽ यहाँ पहुँचा दीही। दी दी दी, ए ए ए, अरे एक्चुअली में कैचे भऽ जेतै, ई चला लइए लेतै कैच। आय, अभी आउट भऽ जेतै। ए आ। बचि गेलै। केना दै छी टिंकू? आय, खेलले नहि होइ छै तऽ की केना की ए, तऽ केना फेकतै? गुलका के दे, उठा के देते तब ना हम कैच उठेबै। ए ए ए ए, कैच नहि भेलो, कैच नहि भेलो, कैच नहि भेलो। ए ए, कैच नहि भेलो। हाँ देखली नहीं नहीं ले चलिए, जब तक कैच नहीं ककरो दे तो तब तक खेले नहीं देबो ककरो। ए ए, पेल भेले, पेल भेले, पेल भेले, पेल भेले। ए ए। बचि गेलै, बचि गेलै। जुना लाल बुते कैचे नहीं होइए। हाँ ए हाँ ए, की भेलै? ए ए, अखन कुछो नहीं चुनबा। चल चल चल, बॉल फेंक, बॉल फेंक। बौआ। फेंक दो। सुना सुना सुन। फेंक। बाद में ए। खेली है। अरे की भेलै? अरे इधर सुन, इधर की सुन। कहै छ गो? हमरा चोला ना। कहलियौ की रे बौआ? की? एक झोरा आम है का बुझल? हाँ, तऽ हम की करियै? हमरा बेटी ओतऽ दए ने हरियरपुर कनी। तू बाल चला के हम बाल बुलबक, हम नहीं जब आम। हे हे बौआ ने जाय अपने जब पहुंचा दा गन। 10 रुपया देबो, 10 रुपया देबो। अले हमरा बाबू माला त हम नहीं जबा। ओह, नहीं मारतौ का, नहीं मारतौ, हमरा बाप के समझा बुझा देबो का। ओ, कथी समझा देबा? हैं, मानते त तू का दबा। अरे हमरा जाल नहीं होइया बेटी कोता। अब ओइ छला के का, ओइ छला के। आई छला के? हाँ। नहीं नहीं, एकरा नहीं कहि सकै छियै का। किया? किया के बाप के चिन्है छियै, एक बेर हमरा बड़ झगड़ा केने रहे का। हां त कान पर जाइत ले ताहि दुआरे। हां त हमरा माला त बाबू त ताहि दुआरे। जुना ललबा बौआ, काक न। नहीं, ओरा बै छै तोरा हमरा कहिया कहिया। जाय न जा। हम नौकर छी। पाइ ओकरा देतौ नहि दे। कहबै। हमरा नहि चाहिए पाइ। एकरा नहीं कहबै, एकर में बड़ झगड़ा हाँ। होइ का। बौआ हे, तू ही जो तोरे पर आशा कहै छौ का, 10 रुपया देबो, 10 रुपया, 10 रुपया। पाइ देबा? हाँ। लाबा। अभी नहीं देबो, ओतऽ से अइहे तब। खेलना। देखै खेलना कनी ठीक आम खेलना। पहुँचे ने आबै छियौ अगला बेटी ना। अरे बौआ। आय। गाँव नहीं ना बिसरली हाँ ने हलियल पुल हम जानै छियै एगो पीपल के गाछ छै ना आ ओहि नंग छै जे तल निंग जाय है हाँ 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 गोपी दीदी के घर पर एगो कटघरा एगो है का हाँ ओहिमे बिस्कुट हम खरीदने चलिए आ ए आबैत काल में दीदी खरीदो दैत रहे कान बिस्कुट जो हमरा 10 रुपया उतर से तू मांग ली है अच्छा। आ उधर से है तो हमू 10 रुपया देबो। ठीक है तो दा। ये आ ये 20 रुपया भऽ बहुते भऽ जेतौ रे। लेकिन ओ बाबा ओ आय बहुते है भाली हो। रे बौआ हे, हमरा तऽ नहि पठाबे के मन रहै, लेकिन सिहनता के चीज है का, साल भर के फल है आम, आ बेटी जे आशा तिसना लगेने है का जे बाबू पठा देत, ताहि दुआरे पठवा रहल रो छी। हम चलियौ साथे। काल्हि ने तऽ तोरा कहलियै जाही हाँ। तऽ नहि गेलियै आजकल। आब हम जाइ छियै तऽ तू जेबही। बल चला गेलै कि नहि? हम अपने चलि जेबै। जो, ठीक है जो, दादा, जो, हम जाइ जो। छियै। इएह इएह की जो समय सकाल जो। ठीक है, हम आ पैदले चलि आ जेबै। खाना पीना खा लिया ओतै। अच्छा, कहिया फोन करके? ठीक ठीक है, चलै छियौ। फेंक ना रे जल्दी। दोस्त, किया फेकियो? चुनो लाल चले गेलो, चल अपनो सब घर, मजा नहीं आबै छौ खेले में। अले मिलल छै मौका, हम आयल देबै चौका, झोला में भरल छै आम ये। अले मिलल छै मौका, हम आयल देबै चौका, आ झोला में भरल छै आम यो। ओकरा छाछुल की हम पहुँचेबै, आ पहिले कलै छी हम लमानी। ओकरा छाछुल की हम पहुँचेबै, आ पहिले कलै छी हम ले मानियो। तली बनी जखन जे माथ पली झोला लखलियै हन, तखन जे छलाके आमके खुशबू तऽ एकदम गम गम कहि रहल छै। आँय, मन तऽ होइया ओकरा छाछुल की पहुँचाउ, अपने या तऽ गबल गबल कऽ के खा लैतियै तब ठीक लैतै। आँय, नीक लैतै। छलाके की कहलियै, अगर जे पुला खा लेबै तऽ फेर ओकरा फोफीके छाछुल केना पहुँचेबै? आँय, इहो दिक्कते छै। एना कऽ लै छी, एगो आइडिया है हमरा दिमागमे। छालके छबता आम खा लै छियै आ जाके आम गाछीमे आ जते गल्लाहा पचलाहा आम सब गिलल हेतै, सबके बीचके झोलामे आ तकर बाद ओकरा छाछुल पहुँचा देबै। मजा आबि जेतै, ठीक लगतै। लेकिन मालदह आम जब है चालके अकल सबके छुआ दे अलग रहै, गम गम कऽ आ तोली बहिनी एते गमक। आँय, खुशबू कते दै छै। तोली बाइ कते मीठ है। सबटा आम खा जाइ छी, मजा आबि जेतै। तोली बाइ गुद्दे गुद्दा है। आ कहतै ने फोपी दीदी, चलो छलना पकला आम लऽ के एलही तऽ कहबै, तोहर बाप देहने देतौ तेहने नहि लऽ के एबै। चालके बाते अन्था देबै आ भागि जेबै ओतऽ छै। अल्पा लेकिन गाँवके लोक सब केहन भऽ गेलै, जकरा देखलक खाली बैठल, ओकरा कामेमे अल्हा देलक। कोइ कहलक कि हमरा फल्लाँ चीज आनि दे, कोइ कहलक हमरा बेटी गाँव पहुँचा दे सामान, कोइ कहलक हमरा पुतोहुके विदा करा कऽ आनि दे। चल सब दिन कामे सबके कऽ लैत रहबै तऽ भाय भऽ गेलै। आइ काल्हिके बात ढोलबा बुलबाके नाना नहि मानिह के कहियो कहतै, बौआ लो, हमरा बेटी ओतऽ ई चीज फेर कनि पहुँचा दिअ। रे चूना लाल छ रे चूना लाल, ई पता नहि छौड़ा कतऽ चलि गेलै, नहि चलि गेलै से नहि जान। आँय, कखनी से ओकरा खोजि रहल छी आ कोनो था पता नहि है। कोन बिल में ढुकि गेलै, केकरा साथे कतऽ चलि गेलै, नहि चलि गेलै से नहि जान। जाइ छै देख रे झूना लाल। हाँ। रुक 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 रुक, कहले कि हमर बेटा चूना लाल के देखली हन? ढोलबा काका नहि छौ? हाँ। एक झोरा आम लऽ के कहलकै हमरा बेटीके तऽ पहुँचा दे। यानी हमर बेटा ढोरबा के बेटी एतऽ गेलै हन? हाँ, कहलकै। आम लऽ के? हाँ, कहलकै 10 रुपया देबौ तोरा खाय पिए ले। बाप रे बा, एक नंबर के सरवा लोभी है, एक नंबर के लोभी है। कोई 5-10 रुपया दऽ दे तऽ जता मन हेतै ततऽ जाय ला तैयार भऽ आ जाए। नहीं ते हमरो ढोलबा के छलै, तू जो ने कहले हम बड़ भूखल छी, 10 रुपया देती। बुझ हैं, बेटी ओतऽ ओकरा हम पठाबे के छलै तऽ अपने ने जैते कि हमरा बेटा के पठा देलकै हन। आ कहीं कुछो हो जेतै तब? आ तऽ मे रोड गेलै रौद में, आ की हेतै से के देखलक? उहे ने, एते प्रचंड धूप है, कन कहीं लूह लग जाए। कुछो भऽ जाय हमर बेटा के आनि के दे। जाइ छै बुढ़वा के घर पर जाके पैस के तते झगड़ा करबै ने, तते बेइज्जती करबै ने जे बुढ़बो याद रखतै। रुको, गर्मी कते हार्ड है का, कते गर्मी हार्ड है। जखने धूप में निकले छी ना बुझायल कि जे लू लग जाय है, तेनाहिते धूप है करगर, बुझियो मुँह से प्राण चलि जाइ है, मुँह से प्राण। ई चूना लाल के जे आम लऽ कऽ जे है कहलियै कि बौआ के हमरा बेटी के दया, आ से छोड़ा एबो नहि केलै अंगना घर। कहलकै जे बाबा पहुँचा देबऽ तऽ हमरा 10 रुपैआ दिहऽ, आ से एलै कहाँ? कहाँ गेला हो ढोरबा काका? छा हो? हाँ, मंगला नेता पर आके बैसल आई हो। तोरा कोथी विचार नाम के चीज नहीं है? हैं? अरे की भेलौ? की बात? इधर इधर, तू जे हमरा बेटा के भेजल तो ओकरा बेटी यहाँ हम लके जे किया? हैं, ओ नेरुआ धिया पुता है हो, ओकरा बाप में नहीं है। जा जा रे बौआ रे, बूढ़ पुरान छी आ तोर बेटा हो कनी टहले गो बजा देलकै तऽ कोना अन्याय की भऽ गेलै? है देखै छै एते धूप है, कहीं लूह लग जाए, चक्कर आबे गिर जाए, चाहे धक्के लग जाए। कहीं दूर है कल तोर बेटी के नहीं ससुराल? तऽ हमरा ओते दूर नहि जायल होइए, जखने चलै छी तऽ फकफका जाइ छी, चनो बजैए, बीपी लो भऽ जाइए। हाँ, ताहि दुआरे कहलियै धिया पुता है, ठुमुक ठुमुक कऽ ओतऽ तक पहुँचा देतै, ताहि दुआरे भेजलियै तोरा तऽ बेटा। धिया पुता हमर है कि तोहर है? हाँ? तोड़ देबो सीधे। हमर बेटा के कुछो अगर भेला ना तऽ तोरा हम ईट के बजा देबो, जे कहि देलियै हन। दर दुनिया में एकटा हमर बेटा है मांगल चांगल हैं, आ तकरा तू भेज देल हन करे तऽ धूप प्रचंड रही कर, आ ओहिमे भेज देला तू बेटियो तऽ हम लोग के अपना जेतै से नहीं। हमारे बेटा के अथी अरबे तोरा कोई भी काज होते तऽ ई काज कर दे, ऊ काज कर दे, कथी है अनेरुआ धिया पुता है। बौआ गलती भऽ गेलो, गलती भऽ गलती गेलो भऽ तोरा गेल। बेटा के हम जे है आ आवे दा सरवा के, ओकरे हम पाती पाती दगबै। आ हमरा बेटा के कुछ होते तो तोरा छोड़बा नहीं, बुझलो ना? ओहन बेटा हम तोरा से हगा लेबा। हम जाइ छै, तोरा चेताबी हम आबि छलियै। ठीक है युवा युवा, ठीक देखलियै देखलियै, ठीके कहलकै लड़का। ओ धिया पुताके कतहु नहि भेजैके चाही, बहुत बड़ा जिम्मेवारी होइ है। कतहु धक्के खा जेतै, कतहु एक्सीडेंटे भऽ जेतै, कुछो भऽ जेतै तऽ जवाबदेही पड़ि जाइ है का। ताहि दुआरे गलती कऽ देलियै हम जे बच्चाके भेज देलियै। बाप रे बाप, देख छौड़ा जे है टांग धऽ कऽ उठा कऽ बजाय देलक, डाँड़मे मेच फाटि गेल। दीदी जगे गे दीदी। के चुना लाल ले थाई के के दैया के दैया रे, चल रही आम लखा गोल लगे छी। अच्छा नीके रह, नीके रह रे बौआ रे, बैठ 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 बैठ। हमरा टाइम नहीं हो, हम चल जेबो, हमरा बाबू खोजे जात होता। अच्छा बैठ ना, अइले। हाँ तऽ आब अइले, चाय पानी पीबे, खाना पीना खैबे। नहीं गे दीदी, गए गे ओते नहीं काल चाय पान के व्यवस्था नहीं काल। अरे कैला रे? हाँ ए देखिए। कथी? एक तऽ तोहर बाबू हमरा फंसा देलक आ आ हम जेबै लेट छेत तऽ हमरा फिर बाबू मारतै ना हमर अरे बाबू। कोनो हमरा घर तू सब दिन आबै छी जेना तू बजै छियै। अच्छा कह, हमर बाबू सब ठीक जकाँ रहै छथिन ना? सब बढ़िया जगह रहे हो। तोहर घर के लोग सब? हम लोग घर के लोग सब सब ठीक रहे। नीक रहे ना? हाँ। अरे बौआ, आम केहन है? हमरा तऽ बड्ड शौक कि अपना घर के आम हम खैती मालदह वाला, ताहि दुआरे करे। पहिले खाना पीना निकालि दियौ। नहीं नहीं, हम नहीं खेबो, हम चल जेबै। दालि भात बनौने छी, तरुआ बनौने छियै। हम नहीं खेबो, हम नहीं कुछो खेबो। कनिके तरुआ आनि दै छी, तरुआ। नहीं के अग ध्यान छी हम अपने। जुड़ जुड़ सब दिन के सुखैला रहि गेलै आँय? हम के एते खाइए गे? अच्छा कोई नहीं, एकटा आमे काटि देबो, आमे खा लिए की। नहीं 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 नहीं। पहिले आम काटि देबो रे। नहीं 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 नहीं, हम नहीं खेबो आम। गे मिया गे मिया छी, अरे चुनालाल रे, गे केहन ये केहन सरला है आम है। गे तैया गे तैया गे, एकोटा आम नहि नीक है। 10टा आम पड़ल के ओहिमे सबटा सरला है है। अरे चुनालाल, आय। ई सरला आम तऽ लगत होली हमरा ला। छला आम है। अरे सबटा सरल है। गे तोरे बाबू ने देलको कोनो, हम अपना घर चलो के लियो। गई गैया गे गैया के नहीं छले देखे बाल के तऽ नहीं दीतै। तोहर बाप ते एक नंबर के मक्खी चूछ हो कन कंजूस हो आय। गई में जे आदमी मक्खी के गंध से घी निकाल के पी जाए है, ऊ आदमी की तोरा देतु गे? आय। अखन तक फोन कऽ के बाबू के 10टा गाड़ि दै छी हम। नहीं छले भेजा के नहीं भेज दे सब हम आम के। चले छे, तू गाल दिया। अरे तू कोने जेबे? रुक ना पहिले, तोरा आगे हम बात करबै। बैठ ना तू कनिए। नहीं गे दीदी, हमरा हम कहै छियै। तोरी बहिन आ तऽ हम तऽ फँसे जायब। बुलबा के फोन कऽ का आय बुझाक, ओ केना हम कहबै जे हम ई छलना आम। रे बौआ बैठ ना, फोन कर छै अखन तऽ आ 10 गो बात कहै छियै। हेलो। हेलो। आय हो बाबू, केहन छौ हो? दीदी हमरा फचबै छै तू तऽ। अरे तोरा किया आ फंसेबै? गे तू एहिमे किया हमर कोन दोष छौ? कन हमरा तऽ तोहर बाबू देलको जे आम ते आम। तू आराम से बैठ, दाल भात तोरा बनल छै से खो। नहि, नहि। आ बाबू हमर आबै है तऽ बाबू के 10 गो बात मुंह पर कहबै, आइ फेर ई सरला है आम कहबै लऽ जेतौ अपने घरे, तेना खइह। अते हम खरकटल हे कते सखर मान सजेलियै हम। जखन तक कहलकै बाबू के आम भेजै छियौ तऽ हम सपना देखै छलियै कि हाँ आम के कनी गारि के पसारि के सुखा लेबै, चूड़ा आम खेबै, आँय दूध जरे आम के घोरि के पियब, लेकिन से देखै छियै सारा सपना में पानी हमर फिर ई गेल। बुढ़वा जे चलि एतै तब तऽ हम फँसि जेबै। आँय आ बुढ़बा नीक नीक आम देने छलै, अच्छा तऽ आम तऽ हम खा गेल छलियै, आ जते छाना हा पकला हा गाछीमे छलै गिलल, ई छत्ता बीछके हम तऽ एकरा बेटी लग पहुँचा देलियै। आँय आ बुढ़बा कहलकै हम आबै छियै, आब की हेतै नहि हेतै से नहि जानि। रे छौरा तू घबराइ किया छे? बैठ ने तू ओतऽ। बाबू हमर आबै। गदाइ कहाँ है सरला आया कहाँ? हट तू, हट तू, ई देख नीक है आम तोहर। बाप रे बाप, गे गे ई आम थोड़े हम पठेने छलियै का? आँय ओ सुन्दर मालदह हम पठेने रहियै आ ओहि दू चारि गो पाँच गो बुझा रहलै हन, एक झोरा पठेने रहियै का? तो ई सरला है आम कहाँ से एलै आ नीक है आम कतऽ गेलै? बुझा वएह तऽ हम करल छलियै, गेलै कतऽ? बुलबा चलि एलै। कहाँ छोड़ा छोड़ा कतऽ गेलै? चुनलाल। हाँ रे चुनलाल है अभी न कही ना हमर बाप के। अरे सरवा रे कही ना। ओतऽ की उठा ओतऽ की दिखै छै? आता या आता या तोरा जे एक झोरा आम देलियौ जे हमरा बेटी को तऽ दऽ या, हाँ से आम कहाँ है? ई कोन आम हौ का? हाँ ई तऽ सोल पाकल है का, देखा तऽ पिल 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 करे है का, बुझक तऽ ई हमरा गाछी के आमो नहीं है। हम नहीं चला भेजा तो नहीं भेजता, लेकिन सरला है आम हाय हो हम ये की ले जाने? बाप। जब पूछै छियै ना, पूछै छियै तऽ की भेलै? हम की जाने गेलिया की भेला, तू जा देबा। ओकरा के मारै छौ? दादा बाबा बाबा बाबा। ओकरा के मारै छौ? एक झोरा आम दे से की केलही? हाँ ई सरला आम बुझा गाछी में से उठा कऽ आ लऽ एलै हन आ ओ आम के पार्सल कऽ देलकै हन। मारै छौ रे? नहि। तऽ की कहलियै आम तऽ की भेलै आम? बाजबी कि नहि बाजबी? बाजबी कि नहि? हम बतबै छियै। हुरिया के मुँह में बतबै छियै, बतबै छियै। मार दे। सब्जी के पकड़ के उखाड़ लो। ठीक चल, ठीक चल। मार जल्दी। अरे अरे दादा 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 आ चल आगना, हम बतबै जा। तऽ बाज ना। बाजबी। बात ई है। हाँ एक्चुअली में हम आम के झोला से देने चला। हाँ उ लोग जे आबै छलियै। हाँ ओहिमे जे गमकै छलै आम चाप। हाँ जे हमरा जी से पानि चुइ गेलै। हाँ तऽ हम बचि के आ उ चबता आम खा गेलियै आ ई गाछी मे छला आम बीछ लेलियै। बुझलही आम उ सबटा आम खा गेलै आ सरला आम जे गाछ में से बीछ के गोदाम भरलकै। निमन खा आम खा गेलै ऐ सरला आम गाछ में से बीछ के हमरा दऽ गेलै। आ बाबू के झूठा में बात कहै छी? आँय आ कते बापू हमरा कहि देला धाइ धाइ। बाबू हम किया ने गेलियै कि तू निकाल भेजला? सबटा दोष एकर छै, एकर सबटा दोष छै, एकर सबटा दोष। दादी हम लगे हम आले देते हम ताहि लगे। दुआरे कहै छलियै तू अपने आयब तऽ नहि, हमरा टाइमे नहि है। गेदा एतऽ जे पठेले ने एकरा जे एकर बाप अंगना में जाके उपरा के देलक हन आ बुझल। उठा के बजा देलक हमरा जे बेटा किया चोर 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 आ से देख। चोर चोर चोर। ई सरवा सबटा आइ के बाद एकरा नहि भेज, एक नंबर के चोरबा जे ककर मुँह लगे है अनजनवा के रख चोरबा कही के। निकाल, निकाल, बाप निकाल। चोर बाप रे, के केकरा पर भरोसा करबै दाई के? से बुझ। आय अपने चले तऽ सएह नीक रहितै का। बाबू हम्म? हम तऽ खा गेलै, हमर शौक शौक रहि गेल जाना। हाँ ये हमरा एक झोरा और आइ मान दी। हाँ मालदह। अच्छा ठीक है, अब जे बचल है ना घर पर हाँ। ओहिमे से आधा हम तोरा जे नेने एबो। ठीक है। आ अपने हाथे लोग अपने हाथ नहीं ये ना लोग को विश्वास नहीं कर देखला। दोसरा के हाथे नहीं। आय हाँ बुझलही? ठीक। सबटा आम खा गेलै सरला, उठा के दऽ गेलै। से कह फेंक दै छियै एकरा, की करबै एकरा? लोक सब है, फेंक बड़ा फेंक। हम्म। देखलियै दर्शक बंधु अपने सब, आँय आइ काल्हि युग में जे है के केकरा पर विश्वास करतै? कहलियै धिया पुता है, जाकऽ हमरा बेटीके ओतऽ पहुँचा देतै, आ से देखियौ नीक नीक आम सब निकालि कऽ सब खा पी कऽ अचा देलकै आ सरलाहा जे गाछीमे रहै से उठा कऽ बेटीके ओतऽ पहुँचा देलकै। बुझौ तऽ एना धिया पुता होइ है का?